बाढ़ि मिथिलाके बुझू तऽ जन्माओ लेब कि बरखाओ वाली बात छै सब दिन उड़ान करैत रहल हँ। हालाँकि बाढ़िएसँ आदिकालमे एतऽ गुजर बसर होइ छलै एहि दुआरे जे खेत बनि जाइ छलै आओर एक दिन दू दिनमे बाढ़ि चलि जाइ छलै लोक ओतेक बर्दाश्त कऽ लै छलै। लेकिन आब जे बाढ़िके स्थिति छै से अपन ट्रेंड बदलि लेने छै, विचित्र ढङ्गसँ चलै छै। जे पानि अहाँ देख रहल छी, ई पानि एहि आङ्गनमे पछिला 10 दिनसँ छै आओर अहाँ अन्दाज कऽ सकै छी जे एहि घरमे घर तक अहाँके गेट छै आओर लगभग ओहि घरमे 7 इंची 8 इंची पानि छै। ओहि घरक लोक कोना रहतै? आओर ई स्थिति दरभंगा शहरके छै। शहरके वार्ड नम्बर 8 जे शुभंकरपुर कहाइए, ततऽके स्थिति हम अहाँके देखा रहल छी। आ आङ्गनमे लगभग 3 से 4 फीट पानि आओर सड़क पर 2 फीट 2.5 फीट पानि छै। सड़क तक चूँकि हम नहि जा रहल छी, हम घरसँ बैस कऽ अहाँके ई देखा रहल छी। चूँकि हमरा आङ्गनमे, हमरा घरमे ई स्थिति अइ। तऽ पहिलुका ट्रेंड कहै छलहुँ जे बाढ़िके होइ छलै जे आयल बाढ़ि आओर जेना बोखार 2.5 दिन रहिकऽ उतरि जाइ छलै, तहिना बाढ़ि सेहो 2.5 दिन रहिकऽ उतरि जाइ छलै। तकरा बाद पानि घटऽ लगै छलै, चलि जाइ छलै। लेकिन बादक जे परिस्थिति बनलै, ताहि परिस्थितिमे ओ सब चीज खतम भऽ गेलै आ ई डेरा जमेनाइ शुरू कऽ देलकै बाढ़ि, जे एखन 10 दिन भऽ गेलै आ पानि घटऽके नाम नहि लऽ रहलैए। ई पानि छै दरभंगा शहरके बीचो बीचसँ बहऽवाली नदी, जकरा स्थानीय लोक बागमती कहै छथि आ सरकारी दर्ज जे छै नाम एकर, ताहिमे ई अधवारा समूह छै, ओतुक्का स्थिति छै। तऽ जे परिस्थिति बनि रहलैए, जे भयावहता छै, ताहिसँ अहाँ अन्दाज कऽ सकै छी जे लोकके रहब केना कतेक कठिन होइत हेतै। आओर ई तऽ हम शहरके स्थिति देखा रहल छी। बहुत ठाम गाममे सेहो विकराल स्थिति छै आओर गामोमे बहुत परेशानी छै। खास कऽ जतऽ जतऽ बान्ह टूटि जाइ छै, ओतऽ तऽ आओर बेसी भयावहता जे छै से सामने अबै छै। ई थिक अधवारा समूहके बागमती नदी, जे दरभंगाके शहरके बीचो बीचसँ गुजरैए। एकरा सटल आ पछबारी कातमे जे छै से चतरिया, शुभंकरपुर, रत्नोपट्टी, बाजितपुर आदि गाम छै, जे बाढ़िसँ बेसी प्रभावित होइए। चूँकि एहि कातमे छहरि नहि छै, बान्ध नहि छै, तैँ नदी जखने अपना तलसँ ऊपर होइए, तखने जे छै से एहि गाम सभमे बाढ़िके प्रकोप शुरू भऽ जाइए। आओर अहाँ ई अन्दाज करू जे एतेक पानि रहितो पेयजलके की स्थिति हेतै। जे चापाकल अहाँके सामनेमे देखा रहल हए, ई डूबि चुकल छै। एकर मुँह जे छै से आब 1-2 इंची मात्र जगह बचल छै एकरा मुँहके पानि छुबऽसँ। तऽ एखन तक तऽ मानि लिअ पानिके काज एहिठामसँ लोक चला रहल हए, लेकिन फेर ओहो असुविधा छै। तऽ बाढ़िमे सबसँ बड़का जे दिक्कत होइ छै से पेयजलके होइ छै आ पानिके रहितो अहाँके पानिके समस्या अइ। तऽ तुलसी चौरा, तुलसी चौरा अपना सभक ओतऽ से ऊँच कऽ कऽ चौरा बनायल जाइ छलै। हमरा लगैए अङ्गनामे ऊँच कऽ कऽ एहि दुआरे बनायल जाइत हेतै जे बाढ़िक पानि आबय तऽ ओहिसँ ओ बचि जाय, तैँ ऊँच कऽ कऽ चौरा बनायल जाइ छलै। लेकिन आब बाढ़िके पानिके जे लेवल छै से ओहि चौरा सभके मोजर नहि करै छै आओर ओकरोसँ आगाँ बढ़ि जाइ छै। तऽ ई देखियौ, तकरा बाद माल जालके लेल बनल जे बथान, ओकर जे ओ नादि से आब डूबऽ डूबऽ पर छै, ओहिमे पानि छै। माल जालके राखऽके अलग व्यवस्था, ओ कतऽ राखल जाय, केना राखल जाय, ओ समस्या, ओकर चारा कतऽ रहए, भूसा कतऽ रहए, से समस्या, मने रङ्ग बिरङ्गके समस्या जे छै से बाढ़िमे उपस्थित भऽ जाइ छै। आओर तकरा बादो मिथिलाके लोक ओकरा झेलैत रहैए आओर ओहिसँ अपनाके जोड़ि लैए, ओकरेमे सुख दुःख जे छै से बुझैए अपनाके आओर बाढ़िएमे जीवैए। बाढ़िक समयमे सबसँ बेसी जे असौकर्यके स्थिति होइ छै ओ माल जाल रहलासँ, मवेशी रहलासँ, गाय रहलासँ की स्थिति छै देखल जाय जे जाहि घरमे अपने लोक रहैए ताहिमे एखन गायके आनि कऽ राखल जाइ छै, किए तऽ ओ तऽ निमूधन छै, ओकरा अपना किछु नहि छै। ओहि आन दिन ओ कहुना रहि लैए, लेकिन एखन जहन बाढ़ि छै तऽ पानिमे ओकर रहनाइ तऽ बड़ा मुश्किल छै। तेना स्थितिमे ओकरा रखनाइ या ओकरा चारा देनाइ ओहो एकटा विकट स्थिति रहै छै आओर रङ्ग बिरङ्गके जे समस्यासँ लोकके सामना करऽ पड़ै छै ताहिमे एकटा इहो परिस्थिति सोझामे अबै छै। आओर ओकरा रखनाइ एहन विषम परिस्थितिमे से अपना आपमे एकटा अद्भुत लगै छै। रास्ता परके बात कहै छलहुँ हेँ जे सड़क देखायब अपनेके, तऽ सड़कके स्थिति देखियौ, ई सड़कके स्थिति अइ। सड़क परमे जे पानिके स्थिति छै ओ अहाँ देख सकै छियै, लोक केना अपन दिनचर्याके लेल जाइ अबै छथि एहि सड़कसँ भऽ कऽ। सड़कपर लगभग 2.5 फीट, 3 फीट, 2 फीट, जतऽ जेहन ऊँच छै ततऽ तेहन पानिके जे छै से बहाव छै। आओर एखनो आइ ई तिथि अजुका जे अइ से 2 अगस्त के ई एखन वीडियो हम साँझमे बना रहल छी, 2 अगस्त 2020। अजुको स्थितिमे एकर जे छै से पानिके क्रम बढ़ेके छै।